घुरा के जाड़ में देखियौ, ई घुरा के जे होइ छै ने जाड़ में, एकरे तऽ मजा छै। भोजन इंतजार छै। देखियौ, टेम्पू के सब कब्जा कर लेलकै। देखियौ, हे आर्यन सरदार के अहाँ गिलास लए लियै, राज चा गिलास लए लियै, रुसतै ने, गिलास दियौ। देखियौ, भोजो में रील देखै छियै, एहन आदमी देखले छी कतौ? आइ 3 दिन के बसिया मांस खा रहल छै। ठीके राज चा, 3 दिन का बसिया मांस। आब कहिया लबान दिन एटो कब जानल कि नहि? ई सब पार्टी करलकै, निकुच छै सरदार के 4टा लहसुन दए देलकै, मुर्गा देलकै। नहीं है ओ इतना सरकार सरदार पार्टी करना छोड़ देलकै, खाली 4टा लहसुन दए देलकै। दियौ पहिले, हम नहि लेब, हम नहि लेब। ए सरदार, लियौ केना, झोर दियौ, झोर दियौ। अरे भात में झोरियो है, झोर दियौ। आप दाद लोगों खा ले, खा ले, खा ले, खा ले। अरे झोर के साथ, झोर के साथ। हाँ, ई ने भेलै। आप भात लियो। हमारा चला अच्छा 1-1.5 कुंटल खाइ छै। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत किछु नया ब्लॉग में। तऽ आइ ढेर दिन के बाद भोज हाथ लागल यऽ, बुझलियै ने? और आबि गेलियै जाड़ के प्रकोप, बुझलियै? टोपी टोपी स्वेटर सब पूरा एकदम तैयारीमे छी हमसब। आ भोज घरमे आबि गेल छियै तऽ देखै छियै एक बैच बैठ गेल छै, हमसब रेस्टमे छी, इंतजारमे। तब घुरा लागल छै, व्यवस्था देख रहल छियै ने? इम्हर भानु जी, इम्हर शिवम जी। देख, टिक कते बढ़िया राखलकै। एकरे मोबाइल से वीडियो बनि रहल छै। घुरा के जाड़ में देखियौ, ई घुरा के जे होइ छै ने जाड़ में, एकरे तऽ मजा छै। ओकर बाद जे छै आब कनिटा अंदर में बैस गेलै, बुझलियै ने? जाड़ में ई घुरे छै जे छै, जीवन बचबै छै लोक। गप सुनियो, भोजन इंतजार छै। देखियौ, टेम्पू के सब कब्जा कर लेलकै। देखियौ, देखै छियै की हे आशीष भाईजी, देखतो ने, देह हाथ फुलात तो कतऽ से निकाल ली तू? तू रहे कतऽ? उ एकर जगह करतूत देखिए, देखिए हे बिक्कू, बिक्कू मास्टर हमर, हे बिक्कू मास्टर, हे बिक्कू मास्टर भागलै कोना बिक्कू आए के। बिट्टू जी, आजका भोज के इंतजार बहुत दिन से रहे, मजा आते ना? है देखियो, मिठू जी का एकदम एकदम मस्त मला। बिक्कू जी, बिक्कू जी, तू सब आइ हिनकरे टोला में भोज छियै मास्टर साहब के, तऽ की माहौल बढ़िया छै ने? आबू, सबके स्वागत है भोज में। ए देखियो, ओ आब उठि गेलै, आब हमर सबके बारी छै। पहिलुक बैच निकलि गेल यऽ। अपने से खेबै कि अहाँ बादमे खेबै? हम तऽ बादमे। हम सब तऽ दूर से एलहुँ, 1-2 किलोमीटर। देखियौ, भोज समाप्ति भए गेलै, फर्स्ट बैच उठि गेल छै, देख रहल छियै। देखियौ, हमर मास्टर साहब रहथिन, दियादे भेलखिन ओ। देखियौ, एकर बाद जे छै हमसब खेबै, कियाकि हम कतहु जाइ छियै सेकेंडे बैचमे खाइ छियै, ताकि फर्स्ट बैचमे पता चलि जाइ छै ने कि कोना व्यवस्था रहै छै। ओकर बाद चलू, आब हमसब बैठबै कनि देरमे, देखबै छी अहाँ सबके ब्लॉग। चलि जा रहल छी हमसब पूरा। देखियौ, जेना परीक्षामे नहि रहै छियै हमसब भीड़ सेंट्रल जे सेंटर पर, ओहिने भीड़ छै, ओकरो बेसी भीड़ छै। आब कते दौड़ छियै। देखियौ नुनू बाबू, चलू चलू। ओ चप्पल ओते खोलि लेबै। हाइट बड़ा बढ़िया छै। गिलास आबि गेल छै ने? तू ऊपर रख, पैर ऊपर रख। लेकिन अल्टर जगह छै, अल्टर जगह छै ने। चलू, सही छै। पति तति आबि गेल छै, आब पानि आबैके जरूरी छै। पानिओ आबि गेल छै। लाइट बड़ा बढ़िया छै। नहि, चप्पल नहि रहै तऽ बैस ने। एम्हर देखियौ, हमर राज चा, राज चा कोन सदमा मे छियै? हाय कर दियौ एक बेर। आब नीचा मे देखियौ, नुनू बाबू, आर्यन जी के, अरे अनु के उ लाइन, उ लाइन से अनलियै पैसा उठा के। ए सुमन चा, किया आइयो? अहाँ ने बैसलियै पीछे? ए सरदार जी, अहाँ पीछे आ गेलियै। घरू देखियौ, कतौ व्यवस्था हैत, बैसू। सरदार के अहाँ गिलास लए लियै, राज चा गिलास लए लियै, रुसतै ने, गिलास दियौ। दुनू अपने पीबा है। ए राज चा, पतरियो लए लियो, दियो। ए ए दए दो, दए दो। ए ए हो, अच्छा, आइ सर्रा के तरफ माछ माउस बनलै है। सेंट बड़ा बढ़िया आबै रहै। बनल रहै ने माछ या माउस? कोनो चीज, दू चीज में एकटा चीज बनल छै, बनल छै ने? हम अरे मतलब घर गेलै जे कहै छै हम किचन गेलियै घर, एकर घर भए कहै छै हम किचन गेलियै। नहि जानै छियै अहाँ? है बताबू, हिनकर घर माछ बनल छै, हिनका पते नहि छै, एलै दालि भात सकरौरी खाय लए। हो भगवान, उएह ने माछ ई तऽ भए गेलै। कतऽ राजा भोज, कतऽ गंगू तेली, कतऽ माछ, कतऽ दालि भात, ओ नाश भए उएह ने। पूछो पूछो, नाश कर करि देलकै। ओ ठीके यौ सरदार, केना लगलियै? अरे दए दए दियौ, दए दियौ, नजर छै गिलासे पर, दए दियौ। ओहन जरूरी नहि छै इमरजेंसी राजा चाहू, इमरजेंसी नहि छै, ओ इमरजेंसी नहि छै। नहि नहि, तऽ आलू बैगन अहाँ दए दो आब, अन्याय भए जेतै। ई बगल राखि लेने तऽ केओ गिरा देतौ। तू सब 3 दिन के बसिया मांस खा रहल छी, ठीके रह। अच्छा, 3 दिन का बसिया मांस आब कहिया लबान दिन बसिया मांस। हो भगवान, ठीके हो। हे बेहू कैसन तू खेला रह। ए देखो, कहिया पार्टी दिन का एटो कब जानला कि नहीं? ई सब पार्टी करलकै, निकुच छै सरदार के 4टा लहसुन दए देलकै, मुर्गा देलकै। नहीं है ओ इतना सरकार, सरदार पार्टी करना छोड़ देलकै, खाली 4टा लहसुन दए देलकै। देखी भोजो में रील देखै छियै, एहन आदमी देखले छियै कतौ आइ देश दुनिया में पूरा ई ई आड़ि से उ आड़ि। चलू, आब घी आबि गेली हमरा सबके। चलू, हाँ, ओहोमे 4टा, एकटा नहि। हाँ, नहि, सरदार के कथन छै जे कि बसिया चीज बेसी स्वादिष्ट लागै छै। हाँ, वाजिब छै ने सरदार जी? मोन में बात छै, ढेर दिन के बाद भोज हाथ लागलै ने, इएह बात छै। नहि यौ, इएह बात छै ने? सुनबो ने करलियै यौ। चलू, नवेद दियौ, नवेद दियौ। हे गप सुन, हे गप सुन, हे गप सुन। अरे मैथ जना मान लेते, माना कि एक्स है यो। हे यो, नवेद दियो, शुरू करबै। आज पहले नवेद दिल दे सरदार, नवेद दियो तब ने खाना शुरू करबा। बैगनी आ पापड़ हैं। देखियौ सरदार जी, देखियौ नवेद दऽ रहल छथिन, दियौ। एह, राज चा पहिले दऽ कऽ बैसल छै, सबसँ लेट सरदारे छै। हमसब एहन जगह पर बैसल छी ने, एना छै, एना ढरका, इम्हर बेसी झुकल छै, माथा खराब यऽ। हमसब आब शुरू करल जाय। ए उमर बीत गेलै, उमर पता हे राजा, उमर लोग उड़ि जेतै। पहलू कर देलहुँ हमसब मुँहमे। अरे बढ़िआँ तरुआ लागै छै बैगनके, आलू कोबी चाकल छै, केहन छै ई देखै छियै। हमर सबके उमर बेसी यऽ सकरौरी, उमर गिर नहि जाय, नहि तऽ इम्हरे करय पड़तै लागै छै। चलू, आ धीरे धीरे सब चीज खायब। आब हमर देखियौ भोजन चलि रहल सबके। सरदारो जी खेलखिन, राजा हमर खेलखिन, नुनू बाबू देखियौ उमर। अरे ओ लास्टमे देखियौ बिनता देख रहल छियै ने भोज के की माहौल छै देखियौ। अरे बरिल ते हाँ राय चक दो, राय चक दो, कपार पर ठहर दो, राय चक दो। हो दहन दहन। ए आलू को, आलू को भी हे घंटा राज चालू को भी हे राज चक दे, राज चक दे, राज चक दे ने। हे नहीं, एक टेलर दे दी, एक टेलर। हाँ राजा भात, अपन भात सठेलहुँ आ बैगन तऽ हम खाइते नहि छी, फ्लो फ्लोमे दए देलकै। आब हम बोलू कोन। हाँ, 3 5 भए सकैए की? भानु घंटा भात, भानु घंटा नहीं, नहीं नहीं। नहि लेबन, नहि खा सकबन। भोजमे ठकि लै छै 4टा लहसुन दए कऽ तऽ की एके शर्त पे धन जे कि एकर पैसा तू बताओ, एकर बनभोज करे के पैसा तू बताओ, एकर बनभोज करे के पैसा। हाँ कते? 1.5 करोड़ कि 7 करोड़? अमिताभ बच्चन जना। नहीं नहीं, भात आब तू सरदार के छोड़बा देलक, ढेरी दे दिएबा देलक सब। भात नहीं खा सकते, नहीं खा सकते। अरे अरे ठंडा के समय नहीं खा सकते, ठंडा के समय नहीं खा सकते। आज से देखै छियै की पावर छै भात खींचे वाला। दियौ पहिले, हम नहीं लेब, हम नहीं लेब। ए सरदार लियो, कने झोर दियो, झोर दियो। अरे भात में झोरियो, है झोर दियो। आप दाद लोगों खा ले, खा ले, खा ले, खा ले। अरे झोर के साथ, झोर के साथ। हाँ ई न भेलै, आप भात लियो। हमारा चला अच्छा 1.5 कुंटल खाइ छै राजा। ठीक है राजा, 1 किलो बेसन के बड़ी खा लेबो। 1 किलो बेसन सब की 3 कुंटल। देखियो।